नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने देख रहल छी मिथिला मिरर। तो अपने लोगन के बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम भेंट घाट में। और भेंट घाट में हमरा संग बात करबाक लेल आइ हमरा सब लग हमरा सभक सोझा उपस्थित छथि झंझारपुर से बीजेपी के सांसद वीरेंद्र कुमार चौधरी जी। तो आओ हिनका से बातचीत करी और विभिन्न विषय पर हिनका से किछु एहन प्रश्न करी जे प्रश्न के जवाब शायद ही देबऽ चाहतथि वा नहीं चाहतथि। और अपने लोकनि जतेक सोशल मीडिया के थ्रू या आन आन मार्फते जतेक अपने लोकनि प्रश्न पुछलहुँ हैं, समस्त प्रश्न के निचोड़ सांसद जी से लेब और हिनका से जानब कि ई की की कऽ रहला है अपना क्षेत्र में। बहुत बहुत स्वागत है सर अहाँके। चूँकि बजट के समय है तो सबसे पहले शुरुआत करब रेल बजट से। अपना क्षेत्र में खासकर मिथिला के उत्तरी बिहार के बात करी और उत्तरी बिहारक संग संग संपूर्ण बिहार के बात करी, अपना संसदीय क्षेत्र में की की काज भेलै एहि बेर खासकर रेल बजट पर? सर्वप्रथम भेलै एहि बेर जे सकरी निर्मली रेलवे लाइन जे अमान परिवर्तन से वंचित छलैए जी, बहुत लंबा समय से परियोजना छलैए, ओहि पर कोनो ध्यान नहीं देल जा रहल छलैए, ताहिके बजटमे लायल गेलैए और 42 करोड़ रुपया अहू बेरदा अमान परिवर्तनके लेल देल गेलैए। संगे संग झंझारपुर लोकहाके सेहो अमान परिवर्तनके एहिमे जोड़ल गेलैए, ओहोके लेल व्यवस्था भेलैए। दोसर काज भेलैए जे सबसे बहुत महत्वपूर्ण काम छलै सीमांचल और मिथिलांचल के लेल सीतामढ़ी से जयनगर, जयनगर से भाया लोकहा होइत निर्मली नया रेलवे लाइन के सर्वे भेलैए और प्रस्तावित सेहो भऽ गेलैए। और बिहार के लेल तऽ वरदान साबित भेलैए जे बिहार के जे रेल मंत्री रहे, दू दूटा रेल मंत्री, तीन तीन टा रेल मंत्री बिहार में रहलै, जे आइ तक नहि देलकै ताहिसँ अधिक काम एहि सरकार में माननीय रेल मंत्री प्रभुजी देलखिन हेँ। खास कऽ कऽ दीघा सोनपुर रेल पुल, मुंगेर की कहै छै भागलपुर रेल पुल, बख्तियारपुर समस्तीपुर रेल पुल, ये तीनटा गंगा नदी पर पुल देलकै, सबमे पैसा दऽ देलकैए। और संगे संग जे एकटा बरौनीके जे रेल पुल छलैए जे जर्जर भऽ चुकल छलैए, जाहिमे 775 करोड़ रुपया सेहो एहि बेरदा रेलवे देलकैए। और जतेक छोट मोट काज छलै रेलवेके अमान परिवर्तन या जतऽ कोनो काम छलै मिथिलांचलमे, सकरी हसनपुर होय कि खगड़िया हसनपुर होय, यानी जाहि तरहक काम छलैए सब रोडमे, सब यानी रेलवे ट्रैकमे भयंकर रूपसँ पैसा देलकै और एहि बेरदा कार्य हेतै। ताहि दुआरे जी एकटा चीज और, चूँकि अगर पलायन के बात करी तो संपूर्ण बिहार या पूरा भारतवर्ष में अगर कतौसँ पलायन भेलैए तऽ मैथिल के पलायन भेलैए, एहिमे तऽ कोनो दो राय नहीं। बजट के रेल बजट के तारीफ सब गोटा कऽ रहल छथि, सब गोटा प्रशंसा कऽ रहल छथि जे चूँकि ई दलगत राजनीतिसँ ऊपर उठि कऽ एकटा बजट बनायल गेलैए जाहिमे जे पिछला घोषणा छलै ओकरे काजके इम्प्लीमेंट अगर भऽ जाय तऽ निश्चित रूपसँ रेलमे अमान परिवर्तन हेतै। लेकिन पलायनके देखैत जे भेड़ बकरी जेना जे हमरा सब ठुसि कऽ एहिठामसँ जाइ छी तऽ ताहिके हिसाबसँ जे ट्रेन छलैए ओहि ट्रेनके कमसँ कम ओकरे कंटिन्यू करितथि या ओकर फेरी बढ़ा दैतथिन, जे 2 दिन छलै साप्ताहिक ओकरा 4 दिन कयल जेतै। तऽ की अहाँके नहि लगैए कि एहन तरहक कोनो चीज निश्चित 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 आवश्यकता छै। खास कऽ कऽ मिथिलांचल गरीबक एकटा पूर्ववर्ती राज्य हम कहबै जे मिथिलांचल भविष्यमे राज्य हेबे टा करतै, और घनी आबादी छै और ओहिठाम ट्रेनके अखनो असुविधा छै। हम रेल मंत्रीसँ आग्रह केलिए जे 2टा 3टा ट्रेन खास कऽ कऽ जयनगर जे छै से एकटा गरीब रथ प्रतिदिन होय, संपर्क क्रांति स्वतंत्रता सेनानी के विस्तारित कऽ दियौ, प्रतिदिन नहि करबै तऽ कमसँ कम विस्तार कऽ दियौ जे ओहिठामसँ लोकके सुविधा हेतै। संगे संग जाबत तक अमान परिवर्तन नहि हेतै ताबत जे निर्मली तकक जे हमरा संसदीय लोकसभा क्षेत्रक जनता छै ओकरा कष्ट छैहे। तैँ हम निवेदन केलियै जे जतेक शीघ्र होय अमान परिवर्तन 2016 तक पूरा कऽ दियौ जे ओहिठामक जनताके लेल हितमे हेतै। संगे संग जतेक ट्रेन चलै छै भीड़के देखैत 3टा डिब्बा कमसँ कम अहाँ आर बढ़ा दियौ, जकरा रेल मंत्री स्वीकार केला जे हम 2टा 3टा डिब्बा प्रत्येक ट्रेनमे बढ़ेबे टा। जी बहुत बहुत बढ़िआँ, ई एकटा जे छै से एकटा सार्थक प्रयास कहल जाय। और ओहिके बाद जे छै से दोसर आर्थिक बजट पर आबी तऽ आर्थिक बजट जे छै तकरा जे मैथिल छथि, जे बिहारी खास कऽ उत्तर बिहार या फेर जे बिहार छै ओकरा कोन पर्सपेक्टिवमे कोन दृष्टिसँ देख रहल छी अपने आर्थिक बजटके? आर्थिक बजटमे दरअसलमे मिथिलांचलके लोक कृषि पर निर्भर छै जी। हम कृषिके लेल आर्थिक बजटमे सेहो बाजब, अखन आर्थिक बजटके मौका नहि एलै। आर्थिक बजटमे हम डिमांड करबै जे मिथिलांचल कृषिए प्रदेश छियै, ओहिठाम 90% लोक कृषिए परमे निर्भर करै छै, तैँ ओहिठाम सिंचाई, बिजली और नहर जे छै, नदी जे छै, ताहि परमे सुलिस गेटके अधिकसँ अधिक व्यवस्था होइ, जे किसानके जे सिंचाईके सुविधा हेतै ओहिठामक किसान कतहु हाथ पसारऽ लए नहि जेतै। मिथिलांचलके भूमि बड़ा उर्वरक छै, मात्र सिंचाईके सुविधा भऽ जाए तऽ मिथिलांचलमे कोनो दिक्कत नहि रहतै। आर्थिक बजटमे सबसँ प्रथम मांग हमर ई अछि। दोसर मांग है जे हमरा एहिठाम एखनो एतेक भारी जनसंख्या रहैत शिक्षाके बहुत त्रुटि छै। शिक्षाके ने मेडिकल कॉलेज छै, ने इंजीनियरिंग कॉलेज छै, खास कऽ के एकटा सेंट्रल स्कूल जे छै जे प्रत्येक जिलामे अक्सर हाँ छै, आ एतेक बड़का जिला मधुबनी छै, जाहिके लेल हम एकटा सेंट्रल स्कूलके सेहो डिमांड केलिए जे मिथिलांचलमे मधुबनी जिलामे एकटा सेंट्रल स्कूल। बहुत बढ़िआँ, अहाँ हमर मुँहके बात लऽ लेलहुँ। आओर दोसर बात जे छै से लगातार प्रधानमंत्री हर मंचसँ एहि चीजके घोषणा कऽ रहल छथि, हर एहि चीजके जे छै से खास कऽ बाजि रहल छथि सौंसे कि स्वच्छता, शिक्षा, खास कऽ बालिका शिक्षा होइ या नारी शिक्षा होइ, एहिपर बेसी जोर दऽ रहलखिन हेँ। लेकिन अपना मिथिलामे देखल जाइ छै जे मिथिलामे अखनो 70% लऽ कऽ 80% एहन परिवार छै जे शौचके लेल जे छै से बाहर जाय पड़ै छै। तऽ की एहि विषयमे कोनो अहाँ स्पेशल पैकेज या फेर एहन तरहक कोनो एकटा ब्लू प्रिंट तैयार कऽ कऽ बात कयल जाउ केंद्रीय मंत्रीसँ, या बात केलहुँ? बात केलहुँ हँ, और एकर हमरा लगैए जे साल 2 सालमे एकोटा परिवार एहन नहि रहतै जाहिठाम शौचालय नहि हेतै। एकर चिट्ठी भारत सरकारके प्रत्येक डीएम लगमे चलि गेलै, बिहार सरकार लगमे चलि गेलै, और डीएम डीडीसी से जे हमरा बात भेल करीब 15 दिन पहिने, कहलक कई पंचायतक लिस्ट हमरा आबि चुकल है और लिस्टके आधार पर मे शीघ्रता शीघ्र शौचालय बनेबाक प्रावधान छै। हमसब ओहिके पाछू लागल छी। हमर खास कऽ के प्रेशर अछि बीडीओ और डीडीसी पर में जे भाई स्वच्छ भारत के निर्माण में सबसे पहले स्वच्छता छै शौचालय। जी हाँ, तो यानी ग्रामीण में जाके अहाँ सब अपना कर्मचारी के द्वारा सोच बनबियौ, सोच जखने बनते तो शौचालय बनते, और ताहि वास्ते आकर्षण के लेल हमरा सब अपनो समय दै छियै, पदाधिकारी से सेहो रिक्वेस्ट केलियै। एहि आर्थिक बजट में बिहार के कोटा में पटना के बाद एकटा एम्स के तर्ज पर हॉस्पिटल देबाक घोषणा भेलै। पूरा मिथिला क्षेत्र, पूरा हम उत्तर बिहार के बात कर रहल छी, किशनगंज कटिहार से लऽ कऽ खगड़िया होय या फिर दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ी, बेतिया, चंपारण, जे पूरा मिथिला क्षेत्र के जे 22-24 टा, मतलब 18, 20, 22 टा जे जिला अबै छै, ताहिमे अगर ककरो रातिमे तबियत खराब हेतै तऽ दरभंगा मेडिकल के अलावे और जे छै से सहरसा होय या फिर कोनो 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 दोसर जे छै से चारा नहि छै। एक बात। दोसर बात, हर साल जे छै से जापानी इंसेफ्लाइटिस सँ मुजफ्फरपुर या फिर सीमावर्ती इलाका में हजारों बच्चा के मृत्यु होइ छै। तऽ की जे दोसर एम्स के जे घोषणा भेलैया, तऽ अहाँ सब चाहबै कि ओ मिथिला क्षेत्र में प्रतिस्थापित हो? निश्चित, निश्चित। एहि दुआरे जे दरभंगा सबसे मध्य क्षेत्र पड़ै छै, ईस्ट और वेस्ट के, नॉर्थ ईस्ट और वेस्ट के सबसे मध्य क्षेत्र पड़ै छै, आ दरभंगा एकटा सेंट्रलाइज जगह छै मेडिकल के। पटना छै, लेकिन पटना के बाद बिहार में जो दोसर स्थान अबै छै तऽ दरभंगे के अबै छै, और विशाल जगह छै। सरकार से हम रिक्वेस्ट करबै, हम अपन जतेक सांसद मिथिलांचल के छी सब गोटे मिलके आग्रह करबै जे दोसर एम्स के व्यवस्था दरभंगा में होय या मधुबनी में होय, एहि लेल हमरा सबक जतेक अथक प्रयास छै हम करबै। बात आप करब पर्यटन के, पर्यटन के बाद फिर दोसर दोसर मुद्दा मुद्दा ऐसे उठायब। चूँकि पर्यटन अहाँ अगर राजस्थान चलि जाउ तऽ उदयपुर, जयपुर या एहन तरहक जे जगह छै, तऽ हमरा नहि बुझा रहल अइ जे हमर जे दरभंगा अइ, हमर जे राजनगर छै या बलिराजगढ़ छै या एहन एहन बहुत रास जगह छै जकरा हमरा सब चिन्हित नहि कऽ पेलहुँ हेँ, तऽ की एकरा पर्यटन के दिशामे जे छै से कोन तरहे काज आगाँ बढ़ा रहल छी अहाँ सब? पर्यटन के मामले में हम बार बार क्वेश्चन केलहुँ हँ, 2टा 3टा सत्र में क्वेश्चन केलिए जे बलिराजगढ़ एकटा बहुत विशाल जगह छै, हजारों एकड़ के कैंपस छै, सरकार ओहिठाम किछु खोदाइयो के काम शुरू केलकै, ओहिठामक जाँच जे छै ओ शुरू केलकै, तो काज किछु प्रगति पर में छै। दोसर एकटा जगह छै राजनगर, महाराजा के जो कैंपस छै, लगभग 500 एकड़ जमीनो छै, ओहिठाम नौलखा मंदिर एकटा बहुत महत्वपूर्ण मंदिर छलैया, लोक देश विदेश से आबि के मंदिर के देखै छलै आइ से 20 वर्ष पहिने। लेकिन यानी पिछला जे बिहार सरकारक स्थिति भेलै ताहिमे दिनानुदिन एहि सभक मरणासन स्थितिमे भऽ गेलैए। एहि बीचमे जे एहि सत्रमे जे हम क्वेश्चन केने छलियै तऽ क्वेश्चनमे हमरा जवाब भेटल है जे नौलखा मंदिरमे 4 करोड़ 60 लाख रुपया ओहि मंदिरके जीर्णोद्धारके लेल हम प्रस्ताव भेज देलहुँ हँ। संगहि संग 186 करोड़ रुपया नौलखा मंदिर और राजनगर महाराजा कैंपस के सौंदर्यीकरण के लेल प्रस्तावित सेहो केलहुँ हेँ। एहिके अलावा बहुत जगह छै, जेना कपिलेश्वर स्थान छै, उच्चैठ भगवती छै, सखरा भगवती छै, कमलादित्य स्थान छै, वाचस्पति छै, मंडन मिश्र छै। ई सब जगह मिथिलांचल के एतेक पवित्र जगह छै जाहिठाम पर्यटन स्थल यदि बनि जेतै तऽ बिहारक एकटा हर्ट साबित हेतै मिथिलांचल पर्यटन के मामले में। दरभंगा के अहाँ छोड़ि देलियै। दरभंगा जी जी जी, दरभंगा तऽ सबसे महत्वपूर्ण चीज छै। दरभंगा तऽ महाराजा कैंपस के साथ साथ माँ श्यामा माई के मंदिर छै और दरभंगा के इर्द गिर्द में अनेको एहन जगह छै जे भव्य पर्यटन स्थल छै, मात्र ओकरा मुहूर्त रूप दै के आवश्यकता छै। जे हम भारत सरकार से आग्रह करबै, फिर पुनः चिट्ठी लिखबै जे दरभंगा सहित दरभंगा मधुबनी में पर्यटन स्थल के निश्चित रूप से स्थापना कयल जाय। मैथिल जे छै से मिथिलामे चाहे कतहु भी जन्म होइ, जे मैथिल छथि ओ अहाँके हस्तकौशल होइ या बुद्धिसँ जे छै से बहुत तीव्र छथि। हस्तकौशल अपना ओहिठाम सिक्की मौनी भऽ जाय या मिथिला पेंटिंग होइ या बहुत रास एहन जे छै से हथकरघा होइ, जे मतलब लगातार कौशल विकास पर प्रधानमंत्री के जोर छनि और लगातार ओ कहै छथिन जे नहि, हम आदमीके ओतेक आत्मनिर्भर बना देबै जे ओ ओकरा कतहु बाहर माइग्रेंट नहि हुअ पड़ै, बाहर जाय नहि पड़ै। तऽ की हस्तशिल्प के विषयमे, हस्तशिल्प के दिशामे की सब सोचि रहल छी अहाँ सब? हम सोचि रहल छियै और बहुत इम्पोर्टेंट अहाँ क्वेश्चन केलहुँ हन। मिथिलांचल खास करके मिथिला पेंटिंग से महत्वपूर्ण छै, देश और दुनिया में मिथिला पेंटिंग के नाम छै। हम भारत सरकार से पर्यटन मंत्री से मिल के चाहबै जकर बढ़ावा दे, ई पेंटिंग के और विस्तार हो, जे वास्ते पूंजी के आवश्यकता हेतै, बेरोजगारी दूर हेतै, भारत सरकार जे ध्यान देतै तऽ निश्चित रूप से पेंटिंग के बढ़तै। संगे संग हस्तकरघा छै जे बहुत पहिने गांधी जी के समय में चलै छलियै आ मिथिलांचल के महिला के एकटा रोजगार छलै। जी जी जी, घर घर में हस्तकरघा चलै छलैए। तऽ हम चाहबै जे घर घर में पुनः हस्तकरघा होइ। चूँकि हमरा बिहारे के ओकर राज्य मंत्री छथि गिरिराज सिंह जी, हम आग्रह करबनि जे भाई मधुबनी जिला एहिके लेल बहुत प्रसिद्ध छलैए, खादी वस्त्र के लेल प्रसिद्ध छलैए, घर घर में की कहै छै जे खादीके लूम बनबऽ वाला छलैए, तकरा पुनः स्थापना होइ, ताहि वास्ते हमरा सभक प्रयास रहत जे बेरोजगारियो दूर हेतै और मिथिलासँ एहि चीजके उत्पादनो हेतै। जी, अपने के नहीं लगैया कि मिथिला पेंटिंग के जे जाहि तरह पब्लिक मतलब ओकरा मार्केटिंग हेबाक चाही, एहिके लेल कतहु ने कतहु मीडिया के सेहो हम जिम्मेदार मानै छियै और जे हुनका स्थानीय नेता छथि या फेर जे संसद में नुमाइंदगी आइ तक करैत एला है, हुनको लोकनिके कतहु ने कतहु उपेक्षित भावसँ देखलखिन हेँ जे जे केओ गोटा मिथिला पेंटिंग बनाबै छथि हुनकर कोन तरहक जीवन यापन छनि या कोन तरहे हुनका सबके संघर्ष करऽ पड़लनि हेँ। ओसब दिन राति मेहनत कऽ कऽ, चूँकि सबटा ओहिमे नेचुरल छै, सबटा प्राकृतिक छै, तऽ दिन राति मेहनत कऽ कऽ ओसब अपन जे छै से एकटा तैयार करै छथि पेंटिंग। लेकिन ओहि पेंटिंगके जे बिचौलिया छै जे ओहन तरहक काज कऽ रहल छै से ओसब ओहिठामसँ 2 टाकामे लै छै, कौड़ीके दाममे लै छै और इंटरनेशनल मार्केटमे ओकर जे छै से लाखोमे दाम, 2 लाखमे बेचै छै, लाखोमे ओकर दाम होइ छै। तऽ की अहाँ सब जे छै से मिलकऽ कोनो एकटा एहन केंद्र स्थापित करऽ जा रहल छी जाहिठाम जे पेंटिंग बनाबैत ओ स्वयं अपना पेंटिंगके जाकऽ ओहिठाम बेच सकै छथि या प्रदर्शनी लगाबैत, कोनो एकटा एहन सेंटरके स्थापना हेबाक चाही? बहुत महत्वपूर्ण बात अपने बतेलहुँ और ई बहुत आवश्यक छै। हम चाहब जे हमर जे साथी छथि आदरणीय हुकुमदेव बाबू छथि, कीर्ति झा आजाद जी छथि, पप्पू जी छथि, हिनका सबसँ मिलके हम चाहबै जे एकटा ई सेंटर जरूर बने, कियाकि मिथिला पेंटिंग देश दुनियामे जा रहल छै, लेकिन जाहिठामसँ जा रहल छै ताहिठाम कोनो कीमते नहि छै, जे बनबैए तकरा किछु प्राप्त नहि भऽ रहल छै। तऽ हमर ई प्रयास रहत जे निश्चित रूपसँ ई एकटा बिक्री केंद्र स्थापित होइ मधुबनी या दरभंगामे, जाहिसँ मिथिला पेंटरके लाभ हेतै। जी, बेर बेर एकटा सवाल जे छै से सोशल मीडिया पर उठायल जाइ छै और सवाल ई छै जे जे विकास छै ओ कतहु ने कतहु पटना, गया और नालंदा तक सिमटि कऽ जे छै से रहि गेलैए। दिल्लीसँ हम अगर जाय चाही, गाँव जाय चाही, 1200-1500 किलोमीटर हमरा सब माइग्रेंट भऽ कऽ एहिठाम छी और पटना अगर हमसब हवाई यातायातसँ चलि जाइ छी, 1 घंटामे पटना पहुँच जाइ छी, लेकिन फेर पटनासँ गंगाके उत्तरी छोर तक जाइमे जे छै से फेर वएह 8 घंटा 10 घंटा 12 घंटा समय लगै छै। दरभंगामे एकटा बनल प्लेटफॉर्म छै हवाई अड्डाके। आखिर सरकार, राज्य सरकार और केंद्र सरकार दुनू सरकारके हम एहिके लेल जिम्मेदार मानै छी, दोषी मानै छी। किया नहि दरभंगाके जे छै से हवाई अड्डाके लेल ओकरा विस्तार कयल जाइ छै, चूँकि सबटा चीज बनायल छै। बार बार हम कहलहुँ हँ जी, पुनः कहि रहल छी जे अहू वित्तीय वर्षमे जी हम ओहि दरभंगा हवाई अड्डाके लेल जी पुनः क्वेश्चन डाललहुँ हँ जी जे दरभंगा हवाई अड्डा होय। चूँकि ओहिठाम कोनो दिक्कत नहि छै, सरकारके बहुत मेहनतके आवश्यकता नहि छै जी। बहुत बड़का प्लेटफॉर्म छै। हमरा लगैए पटनामे जे छै हवाई अड्डा कैंपस, ताहिसँ पैघ कैंपस दरभंगाके छै और सिर्फ ध्यान दैके जरूरत छै। तऽ हम भारत सरकार से रिक्वेस्ट केलिए जे दरभंगामे जे भऽ जेतै, क्वेश्चनोके लिए जो ओहिठामक भेलासँ जे हमरा सबके 200-250 किलोमीटर दूर पटना आबऽ पड़ैए, से जो ओहिठाम भऽ जेतै तऽ दरभंगा, जयनगर, घुमडिया मिथिलांचलके एकटा बिजनेसोके अड्डा छै। बिजनेसमैन सब बहुत भारी संख्यामे दोसरो जगह बिजनेस करै छै, तऽ हवाई अड्डा भेलासँ ओकरा सुविधा हेतै। तेँ हम रिक्वेस्ट केलिए, क्वेश्चनो केलिए सदनमे जे हवाई अड्डा निश्चित रूपसँ बनक चाही दरभंगा जी। ओहिके बाद बात करब मिथिला राज पर। एहि दुआरे मिथिला राज पर बात करब जे चूँकि जाहि तरहें सरकार उपेक्षा कऽ रहल छै मिथिलासँ, चूँकि कोनो भी घरमे जे फूट होइ छै ओ फूट नहि नीक होइ छै, लेकिन तथापि जे छै से अगर अहाँके हक नहि भेटै छै ककरो तऽ ओहिके लेल फूट भेनाइ आवश्यक छै। बेर बेर हम जे छै से आदरणीय ललित नारायण मिश्र के पुत्र छथि विजय जी, हुनकोसँ बेर बेर हम ई चीज बात हमरा भेल है, हुनकोसँ हम बात करैत रहलहुँ हँ जे चूँकि ओ मिथिला राज्यके जे छै से सीधे सीधे कहै छथिन कि हम मिथिला राज्यके खिलाफ विरोधमे बजै छी, तऽ हुनकासँ हम एकटा प्रश्न केने रहियनि कि अगर अहाँ मिथिला राज्यके विरोधमे छी तऽ आखिर बिहारमे, उत्तरी बिहारमे विकास जाय एहिके लेल की कऽ रहल छी अपने? जखन अनडिवाइडेड बिहार छलैए तऽ पटना उच्च न्यायालयके एकटा खंडपीठ राँचीमे छलै, बिहारक जे शीतकालीन राजधानी छलै ओ राँचीमे होइ छलै, तऽ किया नहि अहाँ सब जे छै से शीत चाहे ओ शीतकालीन राजधानी होइ या पटना उच्च न्यायालयके एकटा खंडपीठ जे छै से दरभंगामे होइ, पूर्णियामे होइ, कोनो मिथिला क्षेत्रमे होइ, ताकि हमरा सबके जे 10 घंटा समय दऽ कऽ ट्रेनसँ जाय पड़ैए ओहिके निपटारा ओहिठाम भऽ जेतै, जल्दीसँ जे छै से ओकर निपटारा हेतै। एहि विषयमे की कहऽ चाहबै अपने? हम अहाँ सभक विचारक साथ छी और हमहूँ चाहै छी जे मिथिला राज होइ, चूँकि मिथिलाके आबादी बहुत बड़का टा छै, 4 करोड़ लोग मिथिला भाषा भाषी छै, 4 करोड़ आबादी मिथिला मैथिली बजै छै और सब तरहक सक्षमता छै जे एकटा राज्यके स्थापना होइके लेल जतेक क्राइटेरिया फुलफिल होइ छै ओ दरभंगामे स्थापित छै जी। और मिथिला राज्य भेलासँ उत्तरांचलके और जतेक उत्तरांचलमे छै ईस्ट वेस्ट जे छै ओकर एकटा गंगा नदी एकटा अभिशाप छियै जे कतबो तंदुरुस्त करै छै तैयो पुल गड़बड़े रहै छै, जे आइयो एहि भागसँ ओहि भाग अबैमे हम 2 घंटाके रास्तामे 4-4 घंटा लागि जाइ छै। तैँ मिथिला राज्य हितमे छै, सरकारोके हितमे छै और ई बिहार सरकारके मामला छी। हम सब तऽ प्रयास करब, बिहारो सरकारके पत्र लिखबै जे मिथिला राज्य निश्चित रूपसँ बने जी, हम मिथिला राज्यके पक्षमे जी। लेकिन दुर्भाग्य एकटा एकरा कहल जाय जे जिनका हमसब जिता कऽ भेजै छियनि पार्लियामेंटमे, चूँकि प्रदर्शन जे छै से सड़क पर होइ छै लेकिन इम्प्लीमेंटेशन संसदेमे होइ छै, लेकिन जे हमरा ओहिठामसँ अपने लोकनि छी या जे जीत कऽ पाछाँ अयला है ओहिमे सिवाय कीर्ति आज़ादके जो छोड़ि दी, जो मैथिलीमे शपथ लेनिहारके बात कही तऽ एहिबेर 5 गोटा अहाँ सब छलहुँ हेँ, अहाँ भेलहुँ, हुकुमदेव जी लगातार आबि रहल छथि, ओहिके बाद कीर्ति जी छथि लगातार ओहो लऽ रहल छथि, पप्पू जी और रंजीत रंजन, ई 5 गोटा अपने जे छै से एहिबेर मैथिलीमे शपथ लेलहुँ। लेकिन जखन मिथिला राज्य पर बजैके अगर बात अबै छै तऽ सिर्फ एकटा कीर्ति आज़ाद टा बजै छथि, से किया? जब मिथिला राज्य भेटतनि तऽ कीर्ति आज़ादके भेटतनि, एहनो नहि छै मुख्यमंत्री कीर्ति आज़ाद बनि जेता सेहो कोनो विषय नहि छै, तऽ वीरेंद्र चौधरी किया नहि बजै छथिन? निश्चित रूपसँ वीरेंद्र चौधरी बजता, चूँकि हमर ई प्रथम बेर छी जी, संसदके बहुत किछु हम जनै नहि छलियै जी, और हम प्रयास करब हम अपना अपना माध्यमसँ संसदोमे आवाज उठायब जी जे मिथिला राज्य बने, मिथिला राज्य सभक हितके लेल छै, मिथिलावासीके लेल छै। हम संसदमे वचन दै छी जे हम निश्चित रूपसँ मिथिला राज्यके आवाज उठायब। ठीक, एकटा चीज आओर कहल जाउ, चूँकि मिथिलामे मिथिलाके जे छै से अपन जे लोक छथि कतहु ने कतहु उएह मिथिलाके तोड़ैके लेल जे छै से जिम्मेदार हुनका हम मानै छियनि, एहि दुआरे जे जँ आंध्रके हिंदी हिंदी भऽ सकै छै, जब बंगालके हिंदी हिंदी भऽ सकै छै, जब कश्मीर कन्याकुमारीके हिंदी हिंदी भऽ सकै छै, तऽ फेर मिथिलाके जे छै से अभिन्न अंग जकरा किशनगंज कहिए, पूर्णिया कहिए, कटिहार कहिए, तऽ ओकरा सीमांचल किया बना रहल छी? सीमासँ तऽ भारतमे 13टा 14टा एहन जगह छै जे सीमासँ लगै छै, मिथिलांचल बनेबाक चाही, ओकरा जे छै से सीमांचल किया नाम देल जाइ छै? से परिवर्तन करैके चाही, सीमांचल नहि कहि कऽ हमसब मिथिलांचल कहिए जी, ई बड़ा सदुपयोग हेतै आ सभक हितमे हेतै जी। ओहिके बाद अभी बिजली एकटा पैघ समस्या छै अपना ओहिठाम, खास कऽ जतऽ जाहि गाँवमे ट्रांसफार्मर लगलो छै ओ तार झुलियो रहल छै, ओहिठाम बिजली या तऽ नहि पहुँच पाबि रहल छै या जे पहुँचै छै ओ स्थिति ठीक नहि छै, तऽ एहिपर की की सोचि रहल छी अपने? भारत सरकारके तरफसँ चूँकि हमसब भारत सरकारमे आबि गेल छी जी, कोनो संसाधन कमी नहि रखने छै, भयंकर पैसा देलकैए और बार बार अहाँ सुनलियै जे काटीमे एतेक पावर देलकैए, की कहै छै बाढ़िमे एतेक देलकैए। शायद बाढ़िमे उत्पादनो शुरू भऽ गेलैए, जाहिमे 60-40 के रेशियो छै। 60% बिहार सरकारके देल गेल छै। बिहार सरकार निकम्मा छै, हजारक हजार ट्रांसफार्मर पड़ल छै, पोल वायर जे छै से बंडल के बंडल टन के टन पड़ल छै, लेकिन बिहार सरकारके नीयत नहि साफ छै। ओ चाहै छै जे चुनाव हमर नजदीक हैत ताहि समयमे हम काज करबै, लेकिन हमसब जनताके बीचमे जाके डिमांड करै छियै, सरकारके कहै छियै, बार बार एक्जीक्यूटिव इंजीनियरके कहै छियै। तऽ हमरा सब संगे प्रॉमिस केलक, वादा केलक जे 31 मार्च तक 100% गाँवके हम सर्वे कऽ लेब और जून तकमे कोनो जगह शिकायत नहि रहतै। ई प्रॉमिस केलक कार्यपालक अभियंता जी। पिछला बेर जे अपना सबके बात भेल छल ओहिमे सखरा भगवतीके स्थानक सौंदर्यीकरणके बारेमे अपने बाजल रही। आ चूँकि नेपाल काठमांडूसँ जे छै से हेलो मिथिलासँ अहाँके न्यूज़ सेहो हम प्रसारित करबेने रही, ओहिठामसँ न्यूज़ बाजल छलै, तऽ कोन तरहक ब्लू प्रिंट अहाँ तैयार केलियै ओहिठुनका जे सौंदर्यीकरण? दरअसलमे ओहिठामक कोनो चीज हमरा भेट नहि रहल है जी। हम प्रयास करबै जे ओहिठामक किछु लोकेशन दे या केकरा लिखऽ पड़तै से हमरा जानकारीमे नहि है। से हमरा जहिए उपलब्ध भऽ जाय तऽ हमर जे ओहिठामक राजदूत छै तिनका लिखबनि, हमर जे विदेश मंत्री छै हम तिनका लिखबनि, लेकिन ओकर किछु सर्टिफाइड चाही ने हमरा, से हमरा लगमे नहि। मिथिला मिरर अहाँसँ ई पूर्ण अहाँके ई वचन दऽ रहल अइ कि एहिठुनका किनका अहाँ लिखबनि या फिर के सम्बन्धित के चाहे राजदूत होइत या अधिकारी होइत जे होइत, वो मतलब हमसब बातचीत कऽ रहल छी। धीरेन्द्र प्रेमर्षि मिथिलाके स्थापित पत्रकार छथि, हुनकासँ हमसब नेपालमे काठमांडूमे हुनकासँ हमसब लगातार सम्पर्कमे छी और हुनका एहि चीज कहलियनि हेँ जे भाई साहब अपने एहि चीजके ब्लू प्रिंट एकटा तैयार करू। और चूँकि एकटा नेपाली मिथिला और भारतीय मिथिला दुनू दुनू के जोड़बाक जे छै से एकटा बड़ पैघ ई अहाँके सेतु काज करतै। ओहिके बाद हमसब आबी, चूँकि एम्सके बात कऽ लेलहुँ, DMCH के बात कऽ लेलहुँ, लेकिन डिस्पेंसरी स्तर पर मतलब पंचायती स्तर पर जे छै एक तऽ स्वास्थ्यमे जे स्थिति छै ओ तऽ देखिए रहल छियै, ओहिके बादो जे जतऽ चाहे ओ अंधराठाढ़ी होइ या फेर एहन छोट छोट जे ब्लॉक स्तरके जे स्वास्थ्य केंद्र छै ओहिठाम या तऽ डॉक्टर नहि रहै छै या डॉक्टर छै तऽ फेर स्थिति एतेक खराब छै जे लोक ओहिठाम इलाज करबैके लेल जे छै से जा नहि पबै छै, एहन तरहक संसाधन नहि छै ओहिठाम। तऽ की एहि सब चीज पर कोन तरह काज कयल जाय? मतलब ई सब मामला बिहार सरकार जी हमरा सब बिहार सरकार से रिक्वेस्ट करै छी, आग्रह करै छी जी। भारत सरकार के मंशा छै जी जे पंचायते नहि प्रत्येक गाँवमे एकटा छोट मोट अस्पतालके आवश्यकता छै आ प्रत्येक गाँवमे एकटा PHC कऽ कऽ हिन्दुस्तानके प्रत्येक गाँवमे स्थापना भऽ जाय, जे बाहर नहि जाय पड़तै, ओहिठाम नर्स डॉक्टरके व्यवस्था होइ। ई भारत सरकारके मनमे छै, लेकिन ई राज्य परमे निर्भर करै छै। राज्य जावत एहिमे इंट्रेस्ट नहि लेतै, राज्य जावत साथ नहि देतै, तावत भारत सरकार सफल नहि भऽ सकै छै। ठीक छै। एकटा आओर मिथिले राज्यसँ जे छै चूँकि हमरा हाथमे बिहार राज्य डायरी अइ और एहिमे बिहार राज्य गीत छै, एहि गीतके जे 1 2 3 4 5 या 6 7 पैरा जे छै एकरा जे पढ़बै तऽ एहिमे सम्पूर्ण बिहारमे सँ कतहु एक अक्षर मिथिलाके हमरा नहि बुझा रहल अइ जे एहि गीतमे जिक्र कयल छै। आखिर एहन तरहक भेदभाव किया? ई सब तऽ बिहार सरकारक मंशा पर निर्भर करै छै और ई कहिया बनलै हमरा पता नहि है, लेकिन आप अहाँ सबसँ आग्रह करब जे अहाँ सब पत्रकारिता के संग संग बहुत सारे कवियों के साथ रहे छी, कवियों से जानकारी भेटैत है। मिथिलो पर में एकटा एहि तरह गीत बनेबाक चाही जकरा हमरा सब बहुप्रचारित करी जी। निश्चित निश्चित ई काज जे छै से हम एहिके जिम्मेदारी हम लै छी और एकटा अतिशीघ्र जे छै से जहिना बिहार राज्य गीत छै तहिना जे छै से एकटा मिथिला राज्य गीत कऽ कऽ जे छै से हमसब अथी करब और अतिशीघ्र जे छै से एकरा हमसब लऽ कऽ आयब। ओहिके बाद बात करब सांसद आदर्श ग्राम योजना, जाहिमे एकटा पंचायत जे छै से पहिले गाँव छलै आ पंचायत भऽ गेलै, एकटा पंचायत गोद अपने लेलहुँ हेँ, कोन पंचायत लेलहुँ हेँ और कतेक काज भेलै, कोन तरहक काज भऽ रहल छै? हम नवानी पंचायत गाँव लेलहुँ हँ। गाँवके नाम पर हम सिरखरिया ग्राम लेने रही जी। बादमे फेर भारत सरकार से चिट्ठी भेटल जे नहि तुम ग्रामे नहि पंचायत लऽ लिअ जी। आब हम दोसर पंचायत कोन लेब, नवानिये पंचायतके हम गोद लेलहुँ हँ। खास कऽ कऽ ओहिठाम सिरखरिया परमानन्दपुर गाँव जे छै दूटा रास्ता तक नहि छलैए, जाहिमे रोड सड़क हमरा लगैए 50% तक बनि गेलैए, मात्र ऊपरसँ पिचीकरण बाँकी रहि गेलैए, काम चलि गेलै। बिजलीके सर्वे भऽ गेलैए, पोल गाड़नाइ शुरू छै और यही 2 महीना लऽ कऽ ई कार्यक्रम शुरू भेलैए। और हम चाहै छी जे ओहिठाम मेडिकलके स्थापना हो, ओहिठाम हाई स्कूल बने, घर घर शौचालय बनि जाय, स्वस्थ पेयजलके व्यवस्था होइ, हाँ बैंक खुलि जाय, योग संस्था सब पहुँच गेलियै जे योग के माध्यम से और कई तरह कमिटी बने, युवा के, वृद्ध के, महिला के, टोली बना के ओहि गाँवके कल्याणके लेल एहि तरहक कमिटी बना के हमसब प्रयास करै छियै जे सबसँ मिलके जतऽ जे तरहक कमी छै, बार बार हमर आदमी, हमर रिप्रेजेंटेटिव जाइ छै, ओकरासँ मिलके सहयोग करै छै आओर कहै छै जे अहाँके जे चीजके आवश्यकता जतऽ हुए हमरा सबके बताउ, हमसब तुरंत पदाधिकारी से डिमांड करै छियै आओर पदाधिकारियो एहि मामलेमे सहयोग कऽ रहल छै। एकटा गाँव या एकटा पंचायत के आदर्श बना देना देलासँ पूरा 17 लाख या 18 लाख के जे आबादी छै ओ कखनो जे छै से आदर्श नहि बनि सकै छै। तऽ एकटा चीज जे केओ अगर कोनो व्यक्ति विशेष जे छै अगर इनिशिएटिव लिअ जे अपना गाँवके हम आदर्श बनाबऽ चाहै छी, तऽ की ओहिमे अहाँ सब मदद करबै? निश्चित रूपसँ हमरा बड़ी प्रसन्नता हैत, ओहिमे तन मन धनसँ मदद करबै। जी बुझलहुँ कि नहि? किएक तऽ हमरा लोकनिक जे फंड छै तहूसँ मदद करबै। जी ओहि गामके जँ आदर्श ग्राम अपना आप बनेतै तऽ जतेक ताकत छै हमरामे ताहि ताकतके साथ ओहि गामके चाहबै। दोसर ई जे व्यवस्था छै भारत सरकारके, हमरा लगैए जे 10 साल 15 साल यानी 3 पंचवर्षीय योजनामे एकोटा गाँव नहि बाँकी रहतै। आब 543 सांसद छै। अब एकटा बिहारमे हम 40टा सांसद छी, 243 विधायक छै, एकटा विधायक 5टा के गाँव गोद लेतै, ई बिहारो सरकार व्यवस्था कऽ रहल छै। अहिना जे हेतै तऽ 4 साल 5 सालमे हमरा लगैए जे 100% विलेज जे छै आदर्श ग्राम बनि जेतै। एकटा अंतिम सवाल, चूँकि अंतिम एहि दुआरे जे महिला सशक्तिकरणके लगातार बात भऽ रहल छै, लेकिन मिथिलामे जे छै से महिलाके खास कऽ बच्चा जन्मेबाक मशीन या फिर घोघमे राखि कऽ ओकरा जे छै से जिंदगी निर्वाह केनाइ या फिर एहि तरहक जे छै से प्रवृत्त देखल जा रहल छै। भ्रूण हत्या हालांकि मिथिला क्षेत्रमे नहि छलै, लेकिन आब ओहो भऽ रहल छै। तऽ की एहि विषयमे की कहऽ चाहै छी, या फिर स्थानीय जे लोक देख रहल छथि या जे अहाँके सुनता हुनका की कहबनि जे आखिर महिला सशक्तिकरणके लेल कोन तरहे मैथिलके आगाँ, मतलब मैथिलानीके आगाँ आनल जाय? चूँकि आधा आबादी अगर नहि सशक्तिकरण हेतै आधा आबादीके, तऽ हमरा नहि बुझाइ जे मिथिलाके कहियो अहाँके परिकल्पना दोसर तरहक भऽ सकै छै। सब सरकार चाहै छै जे महिला सशक्तिकरण होइ, महिला आगू अबै। जी आओर हमसब जे क्षेत्रमे जाइ छी, क्षेत्रमे आब प्रसन्नता भऽ रहल है, पहिने तऽ नहि छलै, लेकिन आब जे हमर मीटिंग होइ छै ताहि मीटिंगमे हमरा लगैए 40% भागीदारी मिथिलाञ्चलके महिलाके छै। जी आओर हमसब भाषणोमे कहै छी जे अहाँ आब घोघ जुनि तानू, जी घोघ तानलासँ अहाँके नुकसान है, जी घोघ निकालू आओर बेबाक जी अपना हितके लेल, अपना रक्षा करैके लेल हस्बैंडोसँ झगड़ा करऽ पड़ै तऽ अहाँ जरूर करू, अपन हक लिअ। एहि तरहक हमरा सबके व्यवस्था करक चाही और सब गोटेके एहि तरह सहयोग करक चाही, तखने मिथिलामे महिलाके सशक्तिकरण हेतै और मिथिला महिला जे छै से रोड पर मे एतै, आगू आबिके बढ़ि चढ़िके हिस्सेदारी लेतै। जी अंतिम सवाल, चूँकि 10 महीनाके अहाँ सबके कार्यकाल भऽ गेल, अब किछु दिन बाद साल हेतै, तऽ मोट मोट कोन कोन काज एखन तक अहाँ जमीन पर केलहुँ हँ? हमरा लगैए जे लगभग 3 दर्जन से अधिक हम प्रधानमंत्री सड़क योजना के शिलान्यास केलहुँ। जी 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 दर्जनों के उद्घाटन केलहुँ हँ। जी और अपन विकास निधि से छै जी ताहिसँ कई जगह रोड सड़क, कई जगह शौचालय, कई जगह सौर ऊर्जा, जी ई सब कार्यक्रम हमसब। हम चाहब जे 3टा अहाँ जे रोड छै ओकर अहाँ हमरा नाम बता दी, ताकि जे केओ सुनि रहल छथि हुनका मोट मोट बेसी नहि, चूँकि ई फैक्चुअल चीज छै और जते काल तक फैक्ट लऽ कऽ नहि बैसब तते काल तक। अंधरा गाँवमे एकटा रोड देलियै। जी एकटा अहाँके बौसी छै जी तिरहुता पंचायत बाबूबढ़ीमे ततऽ देलियै। जी एकटा फुलपरासमे हमर प्रखंड अध्यक्ष छै तिनका घरके बगलमे देलियै। जी अहिना कऽ कऽ सौर ऊर्जा जे छै से सब प्रखंड मुख्यालयमे देलियै। 14टा प्रखंड, 14 प्रखंड मुख्यालयमे सौर ऊर्जा देलियै। ओहिके अलावा अधिकतर भगवती स्थानमे हमर दियके परियोजना अछि, हमर डिमांड यानी हम अपना मनमे रखने छी। एहि तरह शौचालय जे छै से 100% विद्यालय पर मे जाहिठाम नहि छै ताहिठाम शौचालयके व्यवस्था हम कऽ रहल छी। लगभग 20 जगह शौचालय हम लिख चुकलहुँ। एकटा और अहाँ रोडके शिलान्यास केलहुँ हँ, हमरा चूँकि एहि दुआरे मोन अछि कतहु ने कतहु एहिमे हमरो स्वार्थ जुड़ल अइ, राजनगर सम्मेलन जे हमर गाँव अइ, तऽ ओ अहाँके हम प्रधानमंत्री सड़क जी प्रधानमंत्री सड़क योजनाके तहत ओकरा अहाँ शिलान्यास केलहुँ हँ। तऽ आजक अंकमे जे छै से हमसब एतबे राखब, चूँकि बजटसँ रिलेटेड छलैए और फेर जे अहाँ संगे हम बैसी दोसर इंटरव्यूमे तऽ आशा करै छी जे किछु फैक्चुअल चीज और जे किछु क्वेश्चन छै तते काल तक आर्थिक बजट पर सेहो चर्चा परिचर्चा भऽ जेतै, रेल पर तऽ प्रायः काल्हि खनी खतम भऽ गेलै, तऽ एहिपर से अहाँ किछु बाजब और मिथिला क्षेत्रमे बेसीसँ बेसी विकास करबैके लेल सतत अहाँ लागल रहब। बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँके जे जे क्वेश्चन है, जे मनमे भावना है तकर हम कदर करै छी, ओहिके पाछू सतत हम लागल रहब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ ई छला है वीरेंद्र कुमार चौधरी, झंझारपुर लोकसभा संसदीय क्षेत्रसँ बीजेपीक सांसद। बहुत रास सवाल हिनकासँ पुछलियनि, बहुत कटु सवाल सेहो हिनकासँ पुछलियनि और बहुत बढ़िआँसँ नीक जकाँ सहज रूपसँ जे छै से हर सवालके जवाब देला और हर चीज पर जे क्वेश्चन केलनि हेँ, जे क्वेश्चन करता ओहि समस्त चीजके जे छै से बहुत प्रखरतासँ रखलथि। तऽ भेंट घाटक आजुक अंकमे बस एतबे। अगिला अंकमे मिथिला बिहारसँ जुड़ल कोनो एकटा आओर सांसदसँ हुनकर जे छै से जतेक समस्त अहाँ सभक कोइ प्रश्न रहत ओहि प्रश्नके बेबाकीसँ, चाहे ओ तिखर प्रश्न होइ चाहे ओ फैक्चुअल प्रश्न होइ, जे प्रश्न हेतै ओ पुछबनि और हुनकर जवाब लेब। बेस, आजुक अंकमे एतबे। नमस्कार।